आर्टिफिशियल इंटेलिजेंसक बाद आब रोबोटक बात आबऽ लागल अछि। चीन तऽ कमाल पर कमाल कऽ रहल अछि। चीनमे एखन एहन रोबोट आयल अछि जे सड़क पर ट्रैफिक पुलिसके काज कऽ रहल अछि। आब संसारके अमेरिका लगायतके देश सब एकर तैयारी कइए रहल समयमे चीन एकटा धमाका आनि देलक अछि आ धमाका अछि जे सड़क पर रोबोट ट्रैफिकक काज कऽ रहल अछि। चीनक ग्वांगझो प्रांत स्थित शेनझेनमे एआई रोबोट सभ तीव्र रूपसँ लोकप्रिय भऽ रहल अछि। शेनझेनक नानशन जिलामे एकटा रोबोट सार्वजनिक स्थानमे प्रहरी अधिकारीक रूपमे काज कऽ रहल पीपुल्स डेली जनौलक अछि। ओ रोबोट चीनिया एआई डीपसीक अत्याधुनिक लार्ज लैंग्वेज मॉडलमे आधारित अछि। यैह एआई प्रविधिक प्रयोग फुटियन जिलामे प्रशासनिक सरकार तथा सार्वजनिक सेवाकेँ बढ़िया बनाबक लेल कयल जा रहल अछि। एकटा वीडियो सेहो सार्वजनिक भेल अछि जाहिमे 1.38 मीटर लम्बा मानव स्वरूप रोबोटकेँ देखाओल गेल अछि। ओ रोबोट पुलिस अधिकारी सङ्ग हाथ मिलौने अछि आ अन्य लोक दिस हाथ हिला रहल देखल जाइत अछि। चीनमे प्रयोग भऽ रहल ओ रोबोटकेँ शेनझेन इंजिन एआई रोबोटिक प्रविधि कंपनी तैयार केलक अछि। ग्लोबल टाइम्सक अनुसार कंपनीक प्रवक्ता एहन प्रकारक तीनटा रोबोट लॉन्च केने बतौलक अछि। पछिला संस्करणमे नाम ए जँ रखने अछि जकरा वास्तविक संसारमे काम करऽके तरीकासँ तैयार कयल गेल अछि। ई रोबोट 1.38 मीटर लम्बा जकर तौल 40 किलो रहल अछि। ई रोबोटमे 24 डिग्री ऑफ फ्रीडम फीचर रहल अछि जाहि कारणे एकरा प्रति सेकेंड 2 मीटरक गतिमे चलायल जा सकैत अछि। एकर डाँड़क डाँड़ 320 डिग्रीमे घूमऽ सकैत अछि जाहिसँ विभिन्न प्रकारक चालिमे ई सहयोग कऽ सकैत अछि।